गरीब के बेटा के पोस्ट केना बढ़ि गेलै? पढ़ै होशियार ने छियै। अरे। करार नहि तऽ रोटी बेलै वाला खाली काम करै छियै। तोरे राज मिलल छौ ना। दानापुर जेबै, आँय? दक्षिण पोस्ट दे। बोल ना। दक्षिण मास्टर बदली। अच्छा। खरहा बदली। अच्छा। किताब बदली। रे भाई, लेन दे। आ नाम बदली। ठीक छै। हमे जे नाम से अखन उच्चारण करबो, हाजिरी बनेबो, वह नाम से सब बोलबी। रे बप्पा का नाम तो बदल देबी रे। हाँ, मास्टर। ए! मास्टर बदली। तुम्हें मास्टर साहब वर्ग मिनिस्टर बना कर गए हैं। जे पढ़ेबो से हाँ। पढ़बो। जो पढ़ाना है तुम्हें पढ़ाओ सब विद्यार्थी को, लेट होते जा रहा है। हाजिरी पहले लेंगे तब, पहले लड़की एने से, तब तोरा एने से हाजिरी। लाइन रे जल्दी। हाँ, चलो, हगल खौकी कुमारी। अरे मारे वाला, यहाँ सब बोले छी रे। कहलियौ ने, मास्टर बदली, खोरहा बदली, नाम बदली। हम नहीं बोलबो। नहीं बोलबी? बोलतौ तो तोहर बाप आ तू तो तोहे। अच्छा, बोलबो बोलबो। मारि के डर से भूत भागै छै, तो इंसाने छै। बोल। अच्छा चल, तोहर नामे बदल दै छियै, फैलल की कुमारी। Yes sir. चल, तू पास करेगी, बैठो। दिनों दिन भुटरी कुमारी, हंसते नहीं। नहीं सर। बोल कभी मास्टर साहब। अरे बैठा की बेटा, तोरा मास्टर साहब एक का नहीं तो सट्टा, एक लाठी में दू लाठी फीट। बाप, तोरा से कुछ हुए वाला नहीं छौ। नहीं होए वाला छै। नहीं रे बैठा की बेटा। हाथ निकाली ने। नहीं रे। 4.5 महीना के छुट्टी कर देबो। चल, बोल भुटरी कुमारी। Yes sir. हाँ, चल, तू पास करेगी दिनों दिन। हाँ, भोलिया देवी। अरे रे, जमू कुमारे छे, देवी कहाँ छी अभी? खाली तीन चार गो सही से बियाह भेल छै। अरे अरे, कुमारे छी अभी। हाई स्कूल में परीक्षा केना दिलबेलियौ रे? बगैर रे रे, पहले को सब प्यार कर रहे, जाने छी के रहे। साँइ गेलो, बिहार पुलिस में नौकरी भए तऽ भाषण करै छी, हम नहि जानै छी। उठ, बोल हाथ। बोल। भोलिया कुमारी। Yes sir. चल, पास करेगी तू हमरा साथ। हाय। हाँ, 4 नंबर में सुपनेखा देवी। श्रीमान सर। हाँ, ये लड़की दिनों दिन पटना में पास करेगी हाई स्कूल में। चलो बैठो। भुल्ली कुमारी। प्रेजेंट सर। आह, बेजोर लगती है। आगे आगे, यहाँ यहाँ यहाँ। क्या हुआ? तो प्रजेंट सर ने कभी तो कभी मिनिस्टर सर। ठीक है। हाँ बाप, तब तोरा पर किला लूट लगे। कौन है? केतारी, केतारी पास कर गई। पागल हो, मैं बोल दूंगी सर को। हाँ, अब आ गई है 5 नंबर में छुलमुतली कुमारी। बढ़िया, बाप कहियो पढ़लक रामदेव? हमे जे पढ़ेबो से मिनिस्टर बनि गेलियै, हम कहि लेलियै, मिनिस्टर बनि गेल। हमे जे पढ़ेबो से पढ़बी कि तो अपना मन से कम करबी? से नहि, पढ़ाइ पर हाजिरी बनेबी से। मास्टर बदली, खोरहा बदली, नाम बदली, रजिस्टर नहि। बदली। पढ़ा पढ़ाइ पढ़ा। तो जे कभी से करबो, हमे जे कहबो से देखै करबो। छियै कोना कहै। बैठ, उठलीन। हाँ, रेखा कुमारी। उपस्थित सर। बैठ जाओ, बैठ जाओ। चूरलमल पासवान। हाँ, ठीक कर लिया। चूरलमल किसको बोला रे? तोहर की नाम? किसको बोला चूरलमल? तोहर नाम की है? मेरा नाम सुरमा चूहरमल है। सुरमा? हाँ। आँख में कादर अरे बंदा छै ताकतगर, लेकिन हिम्मत करे ही लेकिन हार जाइ छै। जितना सब लड़की के साथ में तुम मजाक किया है ना, हाँ। ये सारा बदला तुमसे लेंगे हम। तो हाँ। अच्छा ठीक है, बैठ जाओ। रेशमा कुमारी। प्रजेंट सर। चलो बैठो, चलो। हाँ, पढ़ाए पर अब आओ। कहिए। भोलिया कुमारी, इधर आओ। तुमको पढ़ाते हैं। की? तुम पढ़ो अबंदे आबा। अबम दे आबा। जबन दे जाबा। जबन दे जाबा। खुलन दे खिड़की। खुलंग दे खिड़की। लगन दे हवा। लगन दे हवा। चलो पास। अरे रे कोन पढ़ाबे ले रे? ई तोरा अंग्रेजी में पढ़लियो। हाय, अंग्रेजी लोग कहबो करे छै। हाँ, ओकरे बहिन बेटा भेलै। हाय। बैठ। गे माँ, ई कोन बहिन बेटा भेलै? हाँ, भुल्ली कुमारी। क्या हुआ? आओ। बोलो। तुम पढ़ो। बाप रे, एने तनी एहि बगल आउ ने रौदा में। बोलो ना। आ तनी हमरा बगल में बैठ। क्यों? बाप रे। यही सब करने के लिए सर आपको मिनिस्टर बनाए? हमें जे कबो से कब एखन उ उ बहुत मारूंगी मैं। उ जुअनका कुछ बोलतो उ मास्टर। क्यों नहीं बोलेंगे? संटीटा। वो आपसे ऊपर है। ए, ऊपर है, दिन रात दोनों से बम लड़ाई होइत रहे छै ओकरा ऊपर। मेरे ऊपर बैठ। क्या हुआ? तो पर कोठी पे धनिया। कोठी पे धानिया। हम है मास्टर साहब के लब की कनिया। हम ही मास्टर साहब की लब की कनिया। वाह, तू पास करते रहेगी। बैठ। नहीं भुटरी, आओ जल्दी आओ, जल्दी आओ। अरे आओ न, तू तोरा देख। अरे बैठो की बेटा, तो जे है मन से है पढ़े रे। बैठो की बेटा, सही से पढ़ा, मास्टर बन गेली त बाबा बन गेली रे। बाप हो, लागे छै 10 गो साई अगर कह लेते तो पिन्हार के सबके सुधार देतै। सही से पढ़ा। हाँ, तुम पढ़ो। हाँ, बोल न। कोठी पे आदि। कोठी पर आदि। हम है मास्टर साहब के पुरनकी दादी। हम मिनिस्टर साहब के पुरनकी दादी। अरे बैठो की बेटा, पढ़ैली रे, नहीं पढ़ैली। बैठो की बेटा। मिनिस्टर करियो कि मास्टर करियो? तो कली मास्टर साहब, मास्टर साहब चमचटिया आ मास्टर साहब के नानी मर गया चमचटिया, तो से पढ़ैली बैठो की बेटा। नहीं कहै छै ओहो तोरा पढ़ाई बता दै छियो। बैठ बैठ बैठ। वो चलो चलो, आओ जल्दी आओ, जल्दी आओ, टीम में है। क्या हुआ? अच्छा, वो अभी जो पढ़ाया है वो बोली है ना, ओकरे उत्तर देते हैं। बोलिए। पढ़ो। मास्टर साहब, मास्टर साहब चाम चटिया। मास्टर साहब, मास्टर साहब चाम चटिया। आ मास्टर साहब मर गया, उठाओ खटिया। हम नहीं पढ़ेंगे। पढ़तौ तो तोहार नाना। अच्छा, पढ़ेंगे, पढ़ेंगे। सीख ले, कोई सिखैतो नहीं। सुनली? बोलिए। मास्टर साहब, मास्टर साहब चाम चटिया। मास्टर साहब, मास्टर साहब चाम चटिया। आ मास्टर साहब मर गया, उठाओ खटिया। मिनिस्टर मार गया, उठाओ खटिया। मर गेली। ओकरा बारे में किया बोलै छी? मास्टर साहब बारे में बुराई किया करै छी, बताही तो। यानी हमर बहु राउंड भए जेतै आँय? मास्टर जी के बहरा रहतै आँय? ओकरा भए सकै छै के आगे अभी स्कूल में ताली बजबै। ई किन्नर को घोरी बैठ। चलो आओ रेशमा कुमारी, जाइने। प्रजेंट सर। तोरा कहलियो हाजिरी बोले। कहिए। तो पर दिया जलता रहा। दिया जलता रहा। भैया पढ़ता रहा। भैया पढ़ता रहा। दिया गया पुत। दिया गया बुत। आ भैया गया सुत। दिया जलता रहा, भैया पढ़ता रहा। दिया जलता रहा, भैया पढ़ता रहा। दिया गया बुत। जल्द हो, जल्द हो। भैया गया सुत। दिया जलता रहा, भैया पढ़ता रहा। दिया जलता रहा, भैया पढ़ता रहा। दिया गया बुत, मुनिस्टर गया सुत। दिया जलता, भैया पढ़ता रहा। दिया जलता, दिया जलता रहा, भैया पढ़ता रहा। दिया जलता रहा, भैया पढ़ता रहा। दिया जलता रहा, भैया पढ़ता रहा। दिया गया बुद्धि, भैया गया सुत। दिया जलता रहा, भैया पढ़ता रहा। दिया गया बुद्ध, अब मास्टर गया सुत। दिया जलता रहा। क्या सर? ये बताओ, ये सब क्या पढ़ाई हो रहा है? मैं बताऊं ये क्या पढ़ाया है? हाँ, बताओ। आप तो इनको मिनिस्टर बनाकर चले। हमें तनी आबै छियै। ए! यहाँ खड़ा हुआ। हे रे।